बोलो सियावर रामचंद्र की जय। राम दरस लगी लोग सब करत नेम उपवास। तज तज भूषण भोग सुख जियत अवधि की आस। जखन श्री दशरथ जीके कहलासँ भगवान श्री राम आज्ञा लऽ कऽ जङ्गल 14 वर्ष वनवासके लेल गेला, पाछाँसँ भरतजी हुनका मनाबऽके लेल गेलखिन। पूरा अयोध्याके वासी सब ओतऽ पहुँचै छथि। जखन नहि मानलखिन रामजी, खराम अपन दऽ देलखिन आओर कहलखिन 14 वर्ष पुरैत पुरैत हम आबि जायब। तखन सब वापस अयोध्या आबि जाइ छथि आओर राम दरस लगी लोग सब करत नेम उपवास। सब केओ श्री रामचंद्र जी के दर्शन के लेल नियम और उपवास करऽ लगला। ओ अपन भूषण वसन पहिरनाइ छोड़ि देला, भोग सब छोड़ि देलनि और 14 वर्ष के अवधि के लेल प्रयास करऽ लगला जे 14 वर्ष कोना बीतत। और भरत जी सेहो पर्णकुटी बना कऽ अपन समयके व्यतीत करऽ लगला। समय बितलै, रहा एक दिन अवध करी अति आरत पुरलो। जहाँ तहाँ सोचहि नारी नरे कृष्ण राम वियोग। श्री रामचंद्र जी के लौटबाक अवधि पूर्ण भेलनि, मात्र एक दिन बाँकी रहि गेल छै। आब नगरके लोकसभ अधीर भऽ रहल छथि। रामचंद्र जीक वियोगमे जे दुर्बल भेल छलथि, खयबा पीबा छोड़ि कऽ सभ स्त्री पुरुष जहाँ तहाँ सोच विचार कऽ रहल छथि जे एखन धरि रामचंद्र जी किएक नहि अयलाह है, आब तऽ समय बीत गेलै। बहुत चिन्तित छथि सभ आओर सोचि रहल छथि जे आब मात्र एक दिन रहि गेलैए, कोनो सूचना नहि भेट रहल अछि। ओही क्रममे सगुन होहि सुन्दर सकल मन प्रसन्न सबके। प्रभु आगवन जनाव जनु नगर रम्य चौथे। ई सब सोचिए रहल छलथि, चिन्तन कऽ रहल छलथि। ओही समयमे सुन्दर सुन्दर शगुन सब होबऽ लगलै, सबके मन प्रसन्न भऽ गेलनि। नगरके चारू दिस रमणीय होबऽ लगलै, जेना बुझा रहल छलै जे सब चिन्ह सब शुभ सूचक अछि आओर प्रभुके आगमनके ई सूचना दऽ रहल अछि। सङ्गहि कौशल्यादि मातु सब मन आनन्द अस होई। आयौ प्रभु श्री अनुज जुत कहन चहत अब कोई। माताजी सब जे छथिन हुनका सबके भीतरे भीतर मोन प्रसन्न भऽ रहल छनि जे अखन अखन केओ समाचार लऽ कऽ आबि रहल हुए, एना अनुभव भऽ रहल छनि जे श्री सीताजी आओर लक्ष्मण जी सहित प्रभु श्री रामचंद्र जी आबि गेला, ई कहऽ लेल केओ तैयार अछि। सङ्गहि जे सबसँ जे आर्त छलाह, सबसँ बेसी जे दुखी छलाह श्री रामचंद्र जीके वर्णन कयलासँ हुनकर छोट भ्राता भरत जी, हुनका सनके नहि केओ सेवक हैत, उदाहरण हुनकासँ नहि देल जा सकैए दोसर जे भरत सनके सेवक हुए, भरत सनके भाय हुए। ओ भरत भरत नयन भुज दक्षिण फरकत बारही बार। आयौ प्रभु श्री अनुज जुत, भरत नयन भुज दक्षिण फरकत बारही बार। जानि सगुन मन हरस अति, लगे करन विचार। पुरुषके दहिना अङ्ग जँ फड़कै तऽ ई कहावत छै जे शगुनके सूचक होइ छै ओ। तऽ भरतजीके दहिना आँखि फड़कऽ लगलनि, दहिना भुजा फड़कऽ लगलनि आओर एकरा शुभ शगुन जानि कऽ भरतजी मनमे अत्यन्त हर्ष भेलनि आओर विचार कऽ रहल छथि, सोचि रहल छथि मने मन। रहे एक दिन अवधि अधारा, समुझत मन दुख भयउ अपारा। कारण कवन नाथ नहीं आयौ, जानि कुटिल की धो मोहि बिसरायौ। प्राणक आधार रूप अवधिके मात्र एक दिन शेष रहि गेल अछि। रोज गनै छलाह जे एक दिन घटलै, एक दिन घटलै। 14 वर्ष बीतल। श्री रामचंद्रजीक चरणारविंद के प्रेमी, हुनकासँ अलग नहि रहऽवला भरतजी मने मन अपार दुख पाबि रहल छथि जे एखन धरि नाम राम नहि अयला, हमर प्रभु नहि अयला, कि हमरा ओ माफ नहि कयलनि, हमरा ओ दुष्ट कुटिल जानि कऽ बिसरि नहि तऽ गेला। आओर आगाँ कहै छथि, अह धन्य लक्ष्मण बर भागी, राम पदारविन्द अनुरागी। कपटी कुटिल मोहि प्रभु चीना, ताते नाथ संग नहि लीना। लक्ष्मण बहुत बड़भागी छलाह जे श्री रामचंद्र जीक चरणारविन्द के प्रेमी छथि, हुनकासँ अलग नहि भेला, आओर हम हमरा कपटी जानि कऽ, कुटिल बुझि कऽ नाथ संगमे नहि रखलनि। जँ करनी समुझै प्रभु मोरी, नहि निस्तार कलप सत।